ए अशोक भाईजी, बढ़िया सब भोज बनना चाहिए, बुझली हाँ, ना? बढ़िया से बनते आरो तोरी के। ई बियाह के भोज नहीं छियै, ई चुमौन के भोज छियै। बाप के करा रहल छै चुमौन, से बात तऽ बुझ नहीं छी केहन स्थिति रहे हमर बाप के। जब आंदोलन में बैठल रहे बुढ़वा। हैं? रौ की कहबो, रात के बात छी। बाप के दुख हम नहीं बुझबै, हमर दुख बाप नहीं बुझतै तऽ के बुझतै? हाँ, बुझऽ पड़तै की। क्या देलियै हे? 18 बरस के लड़की से कह देलियै। बाप के ने हमर पेंसिल पकै छै गो। नहि ओकर टेंशन ये। बापो की याद करते नहि, बेटा जन्मेली तऽ राम खेलन या कर्तव्य पालन केलकै। एक देव कहना छै हमरा बड़े चुमौन कए दे। ओहि खातिर हमर परिवार बजबो केलै मुल्कक बुढ़बा पर। लेकिन हे दिल खोलि कऽ हमहूँ खर्चा कए रहल छी। गौआ घरानी जे खेतै ने मन खुश कए दिए। नहि भोज तऽ जय जय करि दै छियै। हँ, कोनो चीज के कमी कोनो तोरा नहि चीज दै कमी छियै। नहि छै। सब चीज मेटेरियल देख ले, कोनो जे चीज घटत। ए कोना गेलियै? हाँ हाँ जे सुनै चीज छियै, दै घटतै तुरंत लाबि कऽ देबै। हाँ कोनो हाँ चीज के देना छै कमी नहि सब होना कुछ यौ। चाही। एक गोटी एके बेर बाप बोललक तऽ ही में बियाह ठानि देलियै। की करबै? हाँ। बेटा छियै, ओकर बात नहि बुझबै, कोनो दोसर कर्म कए दै, बूढ़ भए सकै छै, भासि जाइ छै तऽ ओकरो लागी ने सोचऽ पड़तै, हमरो इज्जत पर पड़तै। अरे बियाह ओहो कए से छोट नहि भेटल 18 वर्ष के लोक। बियाह कए देबै, शान से रहतै बाप। हे फल्लाँ के लिए गलत काम के लिए बियाह के लिए ओकरो शान रहतै, हमरो शान रहतै। हाँ हाँ, ले ले धियो पुता माय बाप के बियाह कर। 20,000 रुपया खर्चा के लिए ये खाइ पी। हाँ, ए तेल कमे कमे कर दिया। तेल तऽ कमे कमे के दै छियौ। हमरा तऽ हमरा पागल बना देते। कोनो जरूरी नहीं एते विस्तार करे का हैं? तब ना की कहबा? तब ना तोरा बियाह बाप कए के देबौ। बियाह करलकै। हाँ। तू बियाह कए देबौ, तू अपन भए गेलौ, तोरा बहुरिया तोरा मतलब नहि छलै। गौआ कहै छै मरद तू 7टा बियाह कर, लेकिन गौआ तऽ भोज खेतौ ने। आ गौआ नहि बुझै छै जे बुढ़वा के बियाह मे कोन भोज होइ छै। हम 7 गो कर ने गो, तोरा मतलब नहि छै, लेकिन गौआ के तऽ ओतने मतलब छै भोज। मने हम जते करबै तते भोज। अरे तू तऽ दिए ओ तऽ पड़तौ। दिए पड़तौ। ओ कोन भए जाइ छै? ए, ये बाप रे तऽ बाप। के लिए ही तऽ आ फेर धिया पुता के छठियार के भोज हेतै ने। आब फेर जे अहाँके हेतै भाय। ओते दूरा नहि जानो, छोड़ि ने दियौ। तहूमे हम कहलियै, हमरा कहै छै कि कुमारे लड़की छै, कोनो जरूरी नहि हमरा कुमार लड़की करै के। तोरा बाबू के जो बीच में नहीं बजतू, ओकरे बीच से बीच हे जाय कुमरन छियै। आ तू देखिए सर सुआसिर भरल छै, माथा पैची नहीं कर हमरा। आ हे ने तोरा 35-40 बरस पुरान धुरान नहि पकड़लो कोनो। ए बाप रे जे बाप। छौड़ी हेतै ने बियाह करके ओ भागि जेतै। जब राम खेलन निकलल है बाप के लड़की देखे लगो तो तू की याद करबी बाबू? कुछो नहि हे ओकरा सूत बात बनि ए, बजिया। सूत तोड़ी के तेल में छै, लड़की के बुझ पर छै चंद्र ओतऽ से आसमान से यौ निकलि गेल छै। एने सुनू ने, मान केना गेल यौ ओकर माय बाप यौ? ई बुढ़बा से मनबै के बियाह काम हमर छी, ओकरो 7 गो बात बेटी रहे। की छै 7 गो नहि बेटी बुझल रहे। है तोरा। फालतू टेंशन नहि, गरीब आदमी रहे। ई बेटा जे छियै ने हमर, एकरा तू श्रवण कुमार से कम नहि बुझा। एके राति मुँह से पिछड़ि गेलै बड़े, कते दुख तकलीफ काटल कोनो दिना एकटा पुरान मिस्त्रियो धुरान कथी करना छै, खाना पकेतै लेट नहि छै। हे, हे, लोक अच्छा, के हेतै, भाग नहि आ- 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 छै। भोज छै गौआ के आइए हेबे छै। करतै, 12-1 बजे राति खाइत पियैत भए जाइ छै। हँ, बुझलियै? जरनो तजनो बेसी नहि डाहे कहै कनि। बाबू कंजूसाई नहि ने कर, भोज के जे दिल खोल आ के फेर करी। बियाह करथिन ई से ओकर कोनो ठकान छै कते बेर हाँ, हाँ। हेतै या नहि हेतै। करैत रह। तोरो नीक हेतह कनिया दुनू गोरा। हाँ, यहाँ के हाथ आराम देतै, असगरे खटैत रहै छियै घर बाहर, नहि बुझै छियै? अच्छा ठीके छै, बुझबै एकटा धिये पुता हमरे छियै। हे रौ, कपड़ा लत्ता ये नाम जेबै ससुरारि रे। आइए जेबही? कहिया? आइए जेबही कि काल्हि जेबही? ओना के ऊपर सियल देने छै बाबू, सियल देने छै कोट एक पे। दिन पहिने तोरा दिन नहि ठकैला। पूरा तैयारी से तोरा लत्ता कपड़ा के तोरा नहीं रहतो कोनो हमरा चीज के तऽ कहै छौ भेतरी मे गुदगुदी लगैया। कथी ल? आ जूतो गला मोजा जा, छै। तानि के लार ना टोल पर गो। जूतो गला मोजा जा, छै। तानि के लार। हँ, तानि के लार। तोरा के छै कहै वाला? से तऽ कोइ नहि कहै वाला छै। तोरा से जे बदकसी करतै तऽ हराम खेला गाड़ी बाबूजी में छै। हाँ। जूतो मोजा सब फिट फाट के राखू। जूता मजा शर्टिंग शूटिंग सूट एक सेट बनेना छियो तोरा लग। कोट कोट हाँ, भले कोटे के सूट कहै छै। आइ काल्हि बदल लोग हाँ, लै छै। पूरा शर्टिंग शूटिंग के साथ शेरवानी जे देखबी ने तू, हाँ। तू वो अपना बियाह में हमरा माय से बियाह बिन्नो केने नहि रही, हेतै। तू कहियो नहि देखने हेबी। कहिया छियै बियाह? काल्हि छियो, आइ कुमरौने आइ छियै। हमरा कनि घी भात खिया तब तगड़ा नहि हेबै। तोरा कोनो चीज के नहीं कमी हुआ हेतै लियो लियो मिस्त्री यहाँ करू तो लियो ली बाबा रास्ता दुआ बना। समाज चलो बनतै भले ना ले अशोक भैया ले चालू कर कोनो हड़बड़ नहि अपने काम छै नहीं नहीं अस्थिर अस्थिर मौसम कनी गड़बड़ होय वाला छै देखै छी पूर्वा पछिया कनी होइ आ छै नीक से बना फेर बने एकदम। ने कुछो भोज में जाय जाय उठते यौ 2 सेर 4 सेर फैले के बनाबिया अच्छा नहि रहतै काल्हि राम खेलन के भोज में ई चीज घटि गेली ये हरियर का मिरचाई एते कथी लए दूर के लिए दिया पड़तै ने पता में लोग के खा जी तऽ तोरा दिया बियो करै पड़तै छथिन ने कंजूस तरकारी चटनी फलना चिलना सब मरचाई हो तोहर मन रहो एकटा दालि आ भात आ तरकारी कए लेतै भए गेलै अपना घर में सब दिन वही खाइ भैया हे झोरी कनी गड़गड़ से बनाबिया ओहिमे बचका दिए छै पूरा टन बड़ी बनाबिया गोटगर गोटगर घिनेना नहीं चाहिए नहीं तो हमर भोज घिनेना ना नहीं चाहिए गिने दे नहीं गिने दे नमस भोज होना वही नहीं है झोरी में दही लाबना छै तोरा नहि पुछबो 1 कुंटल दही लाबना छै गौआ के लेल हिनका के कोनो मतलब नहीं छै भोज तोहर बीच में नहीं जा। पाइ तऽ हमरे ने खर्चा होइ छै बाबू तऽ बियाह हो तोही ने करै छी गो हम करै छी जाओ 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 हेतै हेतै कोनो बात अस्थिर तऽ काम करा दही नहि देखै दिहऽ छी बुढ़वा के मन छै जे काल्हि हेतै से आइ के नहि हेतै जी चटपट एहि दुआरे हम कहली कोनो भाई कए देबै हमरा कपार पर मोटा होइ छै मन न कर दियो अखनी कोनो हमहूँ सोचबै हमर धिया पुता छै ने ओहिने ओकरा हम समझ निमाहि लेबै हमे यहाँ निमाहि लेबै जे हेतै बुढ़वा के अपन मरे के हेतै तऽ मरतै जिए के अयो हमरा नी लागै छै छो एत बुढ़वा क्या दिन जीतै यो जीते अखनी नहि मरतै पेंशन खाइ छै तऽ अखनी मरतै कुछो लिअ लिअ यहाँ देखियौ घर में की सब की सब हेतै हेतै लिअ हम देखै छियै एकटा गौआ घरवा के देखै छियै ओकरा कथी के हला होइ छै हां हेतै ले चेक कए लै छियै।